बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आशीष। प्रभु यीशु मसीहके दिससँ हम अपन हृदयसँ ई बात बाजि रहल छी। आशीष देवैया तऽ वएह छथिन, अर्थात प्रभु यीशु मसीह, परम पिता परमेश्वरके एकलौता पुत। आजुक दिन हमरा सब देखब पवित्र जिंदगी के बुलाहट। हर मनुख के परमेश्वर कोना बनौने रहथि हम जानै छी अपन पवित्रता में। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर पवित्र छथि। अब अहाँ कने विचार करियौ कि पवित्र परमेश्वर कोनो अपवित्र वस्तुके बना सकैत छथि? तऽ अहाँ कहबै कि नहि, बात तऽ सही है कि जे स्वयं पवित्र छथि, बिल्कुल 100% पवित्र छथि, तऽ ओ कोनो वस्तुके कोना कऽ अपवित्र बना सकैत छथिन। मनुख जातिके परमेश्वर एकदमसँ अपने जकाँ अपने स्वरूपमे पवित्र बनौने रहथिन। एहि बातक हमरा लोकनि जानैत छी पवित्र पोथीके अध्ययनसँ। जँ अहाँ उत्पत्तिके पोथी, जे पवित्र पोथी बाइबिलके प्रथम पोथी थिक, तकर अध्ययनसँ एहि बातक अहाँ सीख सकलहुँ हेँ, जानि सकलहुँ हेँ। मुदा पवित्र जिंदगी जीवाके बात नवा नियमके पोथी सबमे होइए, पुरानो नियमक पोथी सबमे होइए। कारणे मनुख परमेश्वर पितासँ स्वयंके अलग कऽ लेलखिन, किएक तऽ हुनका बीचमे आ परमेश्वरके बीचमे शैतान आबि गेल आ मनुखके बहका देलक आ मनुख बहक सेहो गेलाह। ई स्वभाव आजुओक दिन धरि मनुख जातिमे अछि। मानि लियौ कतहु अहाँ काज कऽ रहल छी, अहाँके मानि लियौ एकटा बात कहै छी, मानिके चलू अहाँ मानि लियौ कि अहाँके ओ जतऽ अहाँ काज करै छी मालिक अहाँके 5000 टाका दैए। केओ एहन मनुख बीचमे आबि गेल आ ओ बाजि देलक कि अहाँ ओतऽ काज करू, अहाँ ओतऽ 10,000 टाका भेटत। अहाँ तुरन्त लोभमे आबि जायब, अहाँ तुरन्त ओहि दिस घुरि जायब। कारण कि आ ई जे पहिलका मालिक छल से अहाँके खूब मानैत रहए बेटाके जकाँ, आ ओतऽ जहन अहाँ जाकऽ ओहि नौकरीके शुरू कऽ देलहुँ हिनका छोड़िकऽ, ओहिठाम अहाँके रोज बेइज्जती होइए। तहन ओतऽ जाकऽ अहाँ पछताबै छी कि अनेरे छोड़ि देलहुँ, वएह ठीक छल, ई कहिया भगा देत पता नहि। बुझि गेलियै हम की बाजऽ चाहै छी। परमेश्वर चाहैत छथि कि हर परिस्थितिमे पवित्र बनल रहू, सुतैमे, बैठैमे, बात करैमे, काज करैमे, हर बातमे, लोकसँ भेँट करैमे, चलै फिरैमे, व्यवहार करैमे, हर बातमे परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ वा हम पवित्र बनल रही। जँ हम पवित्र बनल रहब तहन पवित्र परमेश्वर जे अनादिकालसँ छथि आ अन्तिम काल तक रहताह, न हुनक कहियो शुरुआत भेल छनि आ नहि तऽ हुनक कहियो अन्त हेतैक, ओ परमेश्वर अहाँके सङ्गे रहता आओर अहाँके पवित्रताके ओ ठोस कऽ देताह। एहि धरती पर अहाँ वा हम कतेक काल छी? हम एकटो गोटेक पूछने रहियनि कि यौ अहाँ एहि धरती पर कतेक काल धरि रहब, अहाँ की सोचैत छी? आब मान लियौ अहाँ गारि पढ़ऽ लगबै, खराब खराब बात बाजऽ लगबै, तऽ एहिसँ की भऽ जायत? अहाँके जिनगी बढ़ि जायत की? केकरो गारि पढ़ि कऽ की अहाँ अपन जिनगीके बढ़ा सकलहुँ हँ? मान लियौ 70 वा 80 बरखक लेल अछि अहाँके जिनगी, तऽ की तकरा अहाँ 90 बरखक कऽ देबै? नहि कऽ सकलहुँ। पवित्र पोथी बाइबिल कहैए कि अहाँके दिन गिनल अछि, एक एक क्षण गनल अछि। ओहि गनतीके अहाँ असफल नहि सकलहुँ हेँ, नहि कऽ सकलहुँ। किएक तऽ परमेश्वर पिता जाहि बातक अहाँके जिनगीके लेल ठहरा देने छथि तकरा अहाँ अपन जिनगीसँ हटा नहि सकलहुँ। एतद परमेश्वरमे बनल रहू आ पवित्रताके सम्हारि कऽ राखू। यिर्मयाह कहैए अपन पोथीमे कि हे हमर लोकसभ, प्रभुके पवित्रताके जे अहाँके लगमे अइ तकरा बना कऽ रखू। भजनकार सेहो कहैए कि हे पवित्र परमेश्वर, हमर जिनगीमे बनल रहू, जाहिसँ प्रभु हम अहाँके विरोधमे, अहाँके प्रतिपक्षमे कोनो पाप नहि करी। बुझलियै? किएक तऽ शैतान सदिखन एहि फेरामे रहैए कि अहाँके हृदयमे घुसिकऽ अहाँसँ पाप करा देक। अहाँके बाजैमे, चलै फिरैमे, काज करैमे, हर बातमे ओ पाप करा सकैए कि नहि? तहन पवित्र जिनगी जीबाक लेल ई सिखबाक अछि। पतरस सेहो एहि बातक कहैए। पहिल पतरसक पोथी 1 अध्याय तकर 13 पदसँ लऽ कऽ 16 पदमे, जेनाकि हम कहने छलहुँ, ओ कहै छथिन। आब हम अहाँसँ विदा लेबऽ चाहै छी। प्रभुके आशीष अहाँके जिनगीमे बनल रही।